गोर लगै छी मैथिलगण। हरितालिका तीजके अपने सबके बहुत बहुत शुभकामना। हम नहा कऽ आबि गेल छी, झाड़ू पोछा हमर भऽ गेल। आब हम एखन जे छै से माथ धो कऽ नहा लेने छी। आब हम तैयार होइ छी, पहिने तीजके पूजा कऽ लै छी आ कनि साज श्रृंगार सेहो हेतै, ओकर बाद फेर अहाँ सबसँ हम भेंट करै छी। नमस्कार दोस्तों, मेरे चैनल पे आपका welcome है। तो तीज का आप सबको बहुत बहुत बधाई और शुभकामना। देखियौ एखन ई मूर्ति जे छै से मण्डिलमे छै, किया तऽ काल्हि जे छै से हिनकर मुँह उघरतै। हम आनि कऽ एहिना हिनका राखने छियै। काल्हि खन जे छै से हिनकर जे छै मुँह उघरतै, तहन पूजा पाठ करबै, तऽ फेर अहाँ सबके से हम जे छै से शेयर करब। आब हम बिल्कुल तैयार भेल छी। आब जाइ छी तीजके पूजा करै लए आ डाली भरै लए। अपने सब ब्लॉगमे बनल रही। जिसकी तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी, तुम करुणा के सागर, तुम पालन करता, मैं मूरख खल कामी, कृपा करो भरता। तुम स्वामी जय जगदीश हरे, ओम नमो भगवते वासुदेवाय, जय जय श्री राधे। अम्बे तू है जगदम्बे काली, जय दुर्गे खप्पर वाली, तेरे ही गुण गावे भारती हो मैया, हम सब उतारे ते। मैथिलगण, हमर जे छै हरतालिका तीजके पूजा पाठ भऽ गेल आ विश्वकर्मा पूजा सेहो हमरा घरमे होइ छै, गाड़ी घोड़ा छै, तऽ ओहो भऽ गेल। आ हम शिव मन्दिरमे जे छै से शिवलिंग पर जल चढ़ा कऽ आबि गेल छी। हमर डाली ताली सब चीज भरल चलि गेल हेँ, सब चीज भऽ गेलै। आब दू पूजा हमर बचल अछि, चौड़चन आ गणेश पूजा, तऽ ओहो वीडियो हम शेयर करब। तऽ अपने सब जे छै से हमर शुभकामना अपने सबके संग, खुश रही, आबाद रही। तऽ बनारसी पहिर कऽ हम डाली भरलहुँ रहए आ तीजके कथा व्रत केलहुँ, तऽ ओ बदलि लेलहुँ, बड्ड गर्मी लगै छलैए। अपने सब कमेंट बॉक्समे लिखी जे ई साड़ी जे छै, ब्लाउज तऽ मैचिंग नहि छै, लेकिन केहन अपने सबके लागैए। तऽ अपने सबके धन्यवाद। दोस्तों, आप लोग प्लीज़ मेरा ये ब्लॉग देखें। अगर कोई भी चीज़ कुछ भी इसका अच्छा लगे आपको, कोई भी पार्ट्स, तो प्लीज़ लाइक सब्सक्राइब, लाइक लाइक और सब्सक्राइब करना ना भूलें और कमेंट बॉक्स में लिखें कि ये मेरा ब्लॉग आपको कैसा लगा। धन्यवाद। जय मैथिल, जय मिथिला। जय मैथिल, जय मिथिला। आप सबको गणेश चतुर्थी, हड़तालिका तीज, चौथ चंद्र और विश्वकर्मा पूजा की ढेरों ढेर शुभकामनाएं और बधाई। Thanks.